कहैया मच्छर कटैया रतियो के नींद नहि होइए कनिया मोन पड़ैया। आरो पैसा सब हैया आरो जीजाजी ले चल। प्रणाम जीजाजी। नमस्कार नमस्कार नमस्कार। किछु लऽ के एलहुँ हन की? हूँ हूँ। कथी है, कथी है यौ? रसगुल्ला लऽ के एलहुँ हन। जीजाजी कते देखै छी कते मानदान करै छै। एतऽ नहि खड़ा रहू, धूप लाग, रौद लागि गेल। साइकिल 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 पकड़ चलू, हम सब लऽ चलै छी। बौआ लऽ के आउ साइकिल। हां हां, चलू। गोल लागै छी ससुर जी। आब की हम गोर लगबै? ओ गोर तऽ लागै छलियै जवानी मे, जहन दूध पीबै छलियै महींस के डोलक डोल, थाने तर झपि जाइ छलियै, तहन गोर लागै छलियै। आब की गोर लगबै सकरकंद? ससुर जी, कहै के मतलब हम प्रणाम करै छी। अच्छा, तू तऽ रोजे आबि जाइ छै प्रणाम करै लए। एते प्रणाम तऽ हमरा बेटो बेटी नहि करैया जते तू आबि जाइ छै। नहि नहि, हम अहाँके हृदय से चाहै छी, ताहि दुआरे हम अपना आपके रोकि नहि पाबै छी आबै सँ। 2 दिन के बाद तेसर दिन भाई। जमाय वाला जे इज्जत छै ने, से अहाँ खो देलहुँ। हमरा बहुत शौक छलै लोकके जमाय के देखै छलियै, साल साल पर 2-2 साल पर आबै छै तऽ मोन एना कऽ सूप सन के भऽ जाइ छै। हमर जमाय तऽ रोज पधरि जाइ छै। 2 दिन के बाद बेटी या हमर सासुर मे एतऽ की अदुआ तोले ला आबै छल? नहि, देखियौ ससुर जी, प्रेम के बात होइ छै एगो। हमरा ककरा अहाँ से प्रेम भऽ गेल अहाँके? हमरा अहाँ सबसँ प्रेम जे यऽ ने। एतनियो प्रेम नीक नहि रहै छै, प्रेम अपने तक ठीक रहै छै। 2 दिन के बाद तेसर दिन उठा के मुँह आबि गेलहुँ। नहि, ओ प्रेम हमरा खींच लैया अहाँ सब दिसन, बुझलियै? हमरे सबके प्रेम ने? हँ हँ। आस पड़ोस के प्रेम नहि ने? हमरो वएह लागि रहल यऽ। 2 दिन के बाद तेसर दिन ककरो बापक के रसगुल्ला लऽ के आबि जायत। रसगुल्लो लऽ के आयल, देखै छियै? रसगुल्ला। ई हम एगो चीज गौर केलियै हन, आइयो ई दोकाने से आनै छियै ने रसगुल्ला? ओ तरकारी किया लागल रहै छै रसगुल्ला मे? ना, दोकाने वाला छै। हे, तरकारी क्या लागल है? ई भोज जे होइ छै ने गाँव मे, हां। ई भोज मे से उठेलक आ ठीक जहिया भोज भेल तहिया अगला दिन एतौ। आयो तहन तऽ ई निर्लज पतित ये। हैं? कहै छला खरीद, कहै छला ओ सब बात नहि होइ छै हौ सार सब, ओ सब बात नहि होइ छै। कहै छला 400 रुपया रसगुल्ला दे खरीद के आनै छी। भोज मे से उठा के आनलक हन। हे। की कहतो निर्लज्जा। हमर बेटी के हाल कह, बेटी के हाल की छै से कहू। बहुत सुन्दर, बहुत बढ़िया जीव रहल छथि अहाँके बेटी। खाइते अहाँ नहि। जेनाहिते कहने छलहुँ पेट भर के राखब, तेनाहिते हम पेट भरि के राखै छियनि हुनकर। फेर से फुला देलक। हूँ। सबर नहि होइ छै जब लोड पर लोड केने जाइ छहक। एतऽ तऽ मोबाइल ने अपलेट अपडेट होइ छै। अरे आफत कऽ देने छै। एक दिन हम स्वप्न देखलियै। गैर में गुण या माय के हो गो। अरे छोरा सब, भाई के औकात छै ने एकर। रोज एतऽ आबै छै आ 10 किलो ई भोज वाला तऽ रसगुल्ला लऽ के आयल, एतऽ से कुम्हर कदीमा, अयो चुप रहू, हम सजमनि। बहुते बाजै छी। ए, इज्जत नहि बेचारा के। गलत बात किछु नहि। आब देखी अहाँके गोर लागै छी सासु माँ। खूब नीके रहो। हे, ओ गोर लागे लगल आब तोरा। बेटी तऽ बेटी पर ध्यान दी ने। जगह बाजला। ओ हमर, हे जाओ, हे जाओ, हमर एकरा पर कोनो भरोसा नहि है। कोन जमे आब कतऽ से आनि लेलहुँ उठा? हे, कनि अहाँके जमे आयल हन, चाय ताय पियैयौ। चाय पीता है तऽ महीष 6 महीना से बियेले हन, एतऽ चाय के पड़ल छ। पानि तक तऽ पुछबे नहि करब अहाँ से, चाय पीला बाजै छी। एटा पिया दी, पहिने पहिने पिया दी। ससुर पिए जी के लेते की छै रे, जमे छै ने, जमा। ससुर जी, हँ। एगो चीज सब किछु तऽ अहाँ हमरा खुश कऽ देलहुँ सब किछु सँ, एगो चीज सँ हमरा त्रुटि रहि गेल। की? अहाँ ई सिद्धांत तऽ ठीक अपनेने छी जे हम दो हमारे दो। हूँ। काश अहाँके तेसर रहितै जे हमरा पानि तानि पियैतै। हम साइड के बात करै छी ससुर जी। मने एते बड़का निर्लज भऽ गेलै अहाँ। ए सरवा रे, मरि जो। आस नहि छलै एकरा थूक में पर। घुमि कऽ मरि जो थूक में। एते छोटका, सोन सन के परी, हूर के परी अहाँके हम देलहुँ, अहाँके तैयो दोसरे के इंतजार यऽ। ई जे दुनू सार यऽ से साइर से कम यऽ यौ? मरि जाओ, लाज नहि होइया अहाँके रे? सार तऽ ठीक गप छै। मे एको रत्ती लाज होइया कि नहि अहाँके कहियौ यौ? भाय? ई सब तऽ ठीक छै, लेकिन जे साइर जे होइ छै ने सासुर कथी से होइ छै ससुर जी? घड़ी हमरा पर नहि लगतै। सर होइ छै ने। कत्र में अहाँके लाज ये कि नहि? एखने कहै छलै अहाँ सबसँ प्रेम यऽ, अहाँके बुझा गेल कथी सब प्रेम हँ, यऽ। देख, हम तऽ अहाँके पहिले कहने छलहुँ, तेसरे चीज लाबैया। गौरव छिनार बाबू, जमाय बाबू। गौरव बाबू, कनि एगो बात सुनू ने। राधिका कतऽ छै यौ? अइयो कथी कहै छौ? राधिका, ई राधिका। राधिका देखै छी ने। नहीं नहीं, वो मुंह से निकल जीजाजी गया। छथि ताहि दुआरे छोड़ि दै छी। गलती से निकल राधिका, गया। ई राधिका के गलती से छै। की निकल गया? ना ना, ई राधिका के छै। ई घुटकू घुटकू नंगना रहै छी। नहीं, ई सब बहाना, ई सब झूठ बात छै, अहाँ ई सब पर ध्यान नहीं दियौ। वएह पर आब राधिका के बुझा गेल। ये माँ, चाय भेलै ने ये? राधिका के। काकी। हँ। ठीक छियै? हँ। की बनबै छियै आइ? हैया कनि नारी बना दै छियै। अच्छा, आओर सब अहाँ खेनाइ तेनाइ बनि गेल? खेनाइ तऽ बनि गेलै, है कनि भैंस ला बना दै। महींस ला बनबै छियै? हूँ। अङ्गनामे एते शान्ति, सुनलहुँ जे अङ्गना से बाहर सब जीजाजी आयल छथि। आइ काकी, हूँ। कतऽ गेलैया ई सब? एम्हरे कतौ गेल हेतै, बजर खसु आबि जाय हमरा कपार पर लोड। अहाँ किया तमसायल छी? भैया से झगड़ा तगड़ा भेल या की? झगड़ा की कपार हैत, एकरा आर के लऽ के माथा खराब रहैया। देखै छियै ककरो ककरो जीजाजी आबै नहि छै, अहाँके आबैया तऽ भगबै छै। हमहूँ जाइ छी सानी लगबै लए। तेरे चेहरे में वो जादू है, बिन डोर खींचा जाता हूँ, जाना होता है दूर कहीं तेरी ओर चला आता हूँ। राधिका कतऽ चलि गेलै? बौआ, बौआ। की भेल? तोरा किछु बुझल छौ, राधिका कतऽ छै? एना नहि बतेतऽ ई, बेटी खच्चर होइया एहि गाँवके धिया पुता। आब कहक, राधिका दीदी तोहर कतऽ छौ? भैंसी के सानी लगबैत है की? दीदी के अहाँ सानी। जाउ, हमहूँ जाइ छी। ये। सुनबै किया ने? जेना अहाँ पहिला बेर हमरा से बात करै छी, हम बहिर छी आउ। ये। हँ। अहाँके प्रेम हमरा एतऽ तक खींचे ने आनि दैया। अहाँके एनाहिए रोज प्रेम खींच लैया, प्रत्येक 2 दिन पर आबि जाइ छी आ प्रेम खींच ले। कहू तऽ, अहाँके सासु की कहै छलै? अरे सुनिए ना। कहू ने। सास ससुर तो एक बहाना है। हाँ। हमें तो आपसे मिलने आना है। आना है तो 10 दिन पे आइए ना, ये 2 दिन पे आके आप को करके चले जाते हैं, ऐसा होता है? ये हमर हृदय के प्रेमी छी ना अहाँ। अहाँ हमरे टा से प्रेम करै छियै? हाँ। तहन सिर्फ और सिर्फ अहाँ से। तहन प्रत्येक 9 महीना पर एकटा केना पापा पापा कहैत रही? आब की करबै, जरूरत तऽ हुनको छनि ने, लेकिन हमर पहिल प्रेम आ आखिरी प्रेम अहीं छी राधिका। हँ, बुझलहुँ। सुनू ने। कहू ने। भरि जिंदगी अहाँ एहि सामने घुमैत रहबै, हमरो कनि हृदय के आकांक्षा पूरा कऽ दिअ ने। एखन नहि करब। ई कोनो बात भेल? हम अहाँ दुआरे कतऽ से कतऽ आबि जाइ छी, अहाँ हमरा संगे एना निष्ठुर भाव रखबै ये राधिका? छोड़ू ने, नहीं तऽ साल सब देखत तऽ फुला के कचुम्बर बना देत, लाल मोहन बना देत फुला के गाल। नहीं ये राधिका, सोना, सुनू ने, अहाँ दुआरे हम केना करै छी? अहाँ भरि जिंदगी ई महींसे आ गाय के सानी लगबैत रहबै, कनि हमरो सानी लगा दिअ। अहाँ 2 दिन पर आबि जेबै तऽ अहाँके खाली सानिये लगाओ, हमर विवाह दान के नहि सोचबै? अहाँके विवाह दान हमरे सँ ने हेतै और दोसर ककरा से हेतै ये? जल्दी बात करब तऽ करू, नहि तऽ बड भागै छै, हमहूँ भागि जायब। नहीं ये राधिका, सुनू ने। कहू ने। कतऽ जाइ छी अहाँ ये? अहाँ संग प्रीत हमर लागल ये, खाना हमाल के दै छी, आत्मा हमर जागल ये, एना नहि लगाबू सानी, हमरो सानी लागल। ए ए, तो सानी लगाबू छौ। या तू एक नंबर करे ले आयल रह। इएह तू एक नंबर करे आयल रहै। हम एतऽ बैसल छलहुँ, हाथ पकड़ के कहैया कि आउ ने, हम अहाँके सानी लगा दै छी, चलू ने। हम कहै छलियै छोड़ दे हमरा। ये राधिका, एना नहीं है राधिका। एकर नियत पहिले से खराब हो गेल। मन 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 छोड़ दे, हटा। उठो उठो, रुक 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 रुक, खड़ा कर, खड़ा कर सर। उठा के मर्रू वाला हालत कर दू, 2 दिन पर सास पूरा। उठा सास, उठा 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 उठा। 2.5 दिन से 10 साल देखा गेलै तऽ प्राण लेने वाला 2 दिन छोड़बा पर नहि। सासुर आबिया। चेहरे में वो जादू है।